आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। यहुन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यहुन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हम पुनः अहाँक अभिनंदन कऽ रहल छी पवित्र वचना के पवित्र अध्ययन में। एहि क्रमबद्ध अध्ययन में आजुक दिन हमरा सब यहूदाक पत्री तकर 1 अध्याय आ तकर 17 पद सँ लऽ कऽ 19 पद धरि देखब। पछिला अध्ययन में हमरा सब एहिठाम देखने छलहुँ हेँ जे लोक काज तऽ नहि करैत छथि, मुदा हुनका आनंद अर्थात मानद उपाधि अवश्यक भेट जाइत छनि आ जहन एक गोटेके भेट जाइत छनि तहन ओ दोसराके हेतु प्रयास करैत छथि। आ ठीक एहि तरहक किछु बातक प्रचारक बंधु सेहो बहुत बेर व्यवहारमे आनैत छथि। हमरा सब कोनो कलिसियामे बाजैत छी आर ओहि कलिसियाक सेवक हमरा सभक विषयमे कुछ एहि तरहक गप बाजि दैत छथि जे वास्तविकतामे हमरा सब व्यक्तिगत रूपे नहि रहैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि इएह गप हमरो सब वस्तुतः गलती करैत छी। मान लियौ केओ अहाँके कलिसियामे बजबाक लेल अयलाह आर ओहिठाम हुनक परिचय अहाँ बहुत महान व्यक्तिके रूपमे हुनक दऽ देलियनि जे वस्तुतःमे ओ छथि नहि। आ मुदा जँ अहूँ हुनका कलिसियामे गेलियैक ठीक इएह काज ओ अहाँके लेल कयलथि, किएक तऽ जेना अहाँ व्यवहार केलियैक एहि तरहक व्यवहार ओहो कयलथि। हमरा सब से हुनक परिचय एकटा महान व्यक्तित्वके रूपमे दऽ दैत छी जे वास्तवमे ओ छथि नहि। एहि बातसँ कोनो मतलब नहि रहैत अछि। महान तऽ प्रभु यीशु मसीह छथि, महान तऽ हुनक वचन छनि। बात सुस्पष्ट भऽ कऽ हम बाजब जे हमरा सभक एहि तरीकाके, अर्थात एहि तरहके अभिव्यक्तिके नहि अपनेबाक अछि, एहि तरहक उपायके नहि करबाक अछि, किएक तऽ ई सन्तसँ ठीक गप नहि भऽ रहल अछि आओर इएह तरीका तऽ विधर्मिक छैक। ओ परमेश्वरक दिस नहि ताकैत छथि, हुनका एहि बातसँ कोनो मतलब नहि रहैत छनि जे प्रभु यीशु मसीह की बाजैत छथि। धन्य छी अहाँ हे हमर विश्वास योग्य सेवक। मुदा ओ सब बेसी भीड़क विषयमे चिन्ता करैत छथि आओर प्रभुक वचनक विषयमे चिन्ता नहि राखैत छथि। प्रभुक दास जे महान दास छथि ओ कहैत छथिन कि जहन हम एकटा सभामे गेल छलहुँ हेँ, एकटा बड खास वक्ता हमरा ओहिठाम आयल छलाह आ एहि बातसँ हम बड प्रभावित छलहुँ हेँ कि ओहिठाम आयल छलखिन। जेना अहाँ एहिठाम प्रवचन करै छी, की अहाँ ठीक एहि तरहक प्रवचन अपनो कलिसियामे करै छी? हुनकासँ कलिसियाके एकटा सदस्य ई प्रश्न कयलथि। निश्चय, ओ कहलनि, किएक नहि? ओ बजलाह, जँ हम एहि तरहक अपन कलिसियामे प्रवचन देब तऽ हमरा जाय पड़त, अर्थात हमर कलिसियाक लोक हमरा हटा देत, हमरा ओ कलिसिया छोड़ऽ पड़त। हम हुनक बड़ स्पष्ट कहलियनि, अर्थात हम हुनका बड़ स्पष्ट कहलियनि, हम निश्चित रूपेण अहाँसँ सहानुभूति राखब। हमरा अहाँक एहि बातसँ दुःख भेल, मुदा हम बाजब जे अहाँक कलिसिया बड़ खराब बाट दऽ कऽ जा रहल अछि, अहाँ विश्वास करियौक। तहन जँ अहूँ ओही बाट दऽ कऽ जा रहलहुँ हेँ तऽ ई आज्ञाक काज नहि भेल, अर्थात अहाँक काज ई नहि भेल। आ जे समाद अहाँ हमरा देलहुँ हेँ, आ हमरो एहिठाम एहि तरहक समाद आबैत रहैत अछि, किएक तऽ किछु खास बातक फायदा उठेबाक लेल किछु लोक एहि तरहक व्यवहार करैत छथिन। किएक तऽ बहुत लोक तऽ एहि तरीकाके अपना कऽ स्वयंके मनुखक बीचमे, भीड़क बीचमे साबित करऽ चाहैत छथि, जाहिसँ लोक हुनका दिस ताकैत, अर्थात परमेश्वरक दिस नहि ताकैत मुदा हुनका दिस ताकैत। आर इएह एकटा विधर्मीक चिन्ह अछि। दोसर गपमे इहो एकटा विधर्मीक चिन्ह अछि, अहूसँ अहाँके बचबाक अछि। विधर्मिताक कालमे विश्वासीक काज हमरा लोकनि देखब कि जतेक विधर्मता काल अछि ओहि कालमे एकटा विश्वासीके कोन तरहे रहबाक अछि। पद 17सँ लऽ कऽ पद 19 धरि प्रेरितक द्वारा विश्वासीके चेतौनी देवल गेल अछि जे एहि तरहक विधर्मी लोक कऽ के जे आब अखन आबि गेल अछि आ तकरा बात दऽ कऽ अहाँके चलबाक अछि, अहाँके बहुत सावधान रहबाक जरूरत अछि। एहि बातक अहाँ पद 20सँ लऽ कऽ 25मे देखब जे विश्वासीके विधर्मी सभक बीचमे कोना कऽ रहबाक अछि आर कोन तरहक व्यवहार हुनका करबाक छनि। किएक तऽ विश्वासी एहि बातक बतौलनि जे ओ विधर्मी तऽ आबैत कहताह, अर्थात हुनका सभक आगमन पक्का छनि। दोसर शब्दमे ओ बाजि रहल छथि जे विधर्मीके दौड़ तऽ आबि रहल अछि, मुदा अयबेटा करतैक, विश्वासीके किछु नहि बिगड़तैक, अर्थात हुनक दौड़ विश्वासीके किछु बिगाड़ि नहि सकैछ। जे अपन विश्वासमे पक्का छथि, जे अपन यीशुसँ हृदयसँ प्रेम राखैत छथि। शायद विधर्मिता किछु एहन चीज अछि जाहि बातक परमेश्वर पनपऽ देलनि आर ओ एहि बातक किछु अर्थमे पनपऽ देलनि, हुनक किछु मनसा हेतनि, खास मकसद हेतनि, किएक तऽ हमरा लोकनि परमेश्वरक सभटा मकसदके, सभटा मनसाके नहि जानैत छी आ नहि प्रयास करबाक जानबाके। मुदा हे प्रिय सब, अहाँ ओहि बातक याद राखब जाहि बातक पहिनहिए प्रभु यीशु मसीह प्रेरित सभक बाजि चुकल छथि। यहूदाक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 17 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। यहूदा एहिठाम विधर्मिताके बखान कयने छथि, अर्थात बखान कऽ रहल छथि। ओ कने पाछाँ आबि रहल छथि, घुरि रहल छथि, मुदा हे प्रिय भाइ बहिन, ओ एहि बाटक दिस नहि रहल छथि, अर्थात ओ एहि बाटक दिस धरि नहि आबि रहल छथि जतऽ ओ रहतथि। आर आब ओ अपन प्रियजनसँ की गप करताह? एहिठाम प्रेमी सब ओ नहि छथि जे यहूदाके प्रेमी छलाह बा हुनक प्रिय रहथि। हँ, यहूदा हुनकासँ अवश्यके प्रेम करैत छलनि, किएक तऽ ओ नहि तऽ एहन कड़ा प्रेरितक पाती नहि लिखतियथि आ हुनका सभक सत्यक दर्शन नहि करौतियथि। एहन किछु लोक छथि जे सब प्रभुके प्रेमक अनुभवके बताबैत छथि, मुदा स्वयं प्रभुके प्रेमक अनुभव नहि कयने छथि। सुन कऽ तमसायब नहि, एहन बहुत लोक छथि। जे प्रभुके प्रेमक अनुभवक विषयमे बखान बड नीक भऽ कऽ करैत छथि, बड सरल शब्दमे करैत छथि, बड विनीत भऽ कऽ करैत छथि, बड मीठ मीठ शब्दमे करैत छथि, बड नीक भाषामे करैत छथि आ बड विनम्रतासँ करैत छथि, मुदा हुनक हृदयमे परमेश्वर नहि रहैत छनि आर ओ सब अपना जिनगीके बड सराहनीय बुझैत छथि, मुदा वस्तुतः हुनका सभक जिनगी सराहनीय नहि छनि। सावधान रहबाक जरूरत अछि। ओहि सबटा बातक स्मरण करियौ जे सब प्रभु यीशु मसीहके प्रेरित सभक पूर्वमे बाजने रहथि। पवित्र वचनमे, प्रभुक वचनमे ई बात सब ठाम पाबल जाइत अछि। अहाँ पायब जे हमरा सभक बाजल गेल अछि। याद राखब, दोसर शब्दमे हमरा सभक प्रभुक वचनक याद करबाक अछि, याद रखबाक अछि। अहाँक वा हमरा एहि बातक दिस खूब ध्यान देबाक अछि कि संसारक झकझकौआमे नहि, मुदा परमेश्वरक पवित्र वचनमे रहबाक अछि। प्रभुक वचनक रक्षा रखवाली करबाक अछि अपन हृदयसँ, अपन पवित्र जिनगीसँ, किएक तऽ एहि बातक आवश्यकता अखन अछि। तहन यह कहबाक अछि, याद रखबाक अछि, और हे महान परमेश्वर अहाँ हमरा जिनगीमे बनल रहू, ई बात बेर बेर कहबाक अछि। ध्यान राखब, नहि तऽ शैतान अहाँके जिनगीमे आबि जायत, अहाँके कमजोर कऽ देत और अहाँ विधर्मीके समूहमे चलि जायब। मुदा हमर भाइ सब, ओहि बातक याद राखब जे बात प्रभु यीशु मसीह प्रेरितक पूर्वमे एहि बातक बाजने छलखिन, अर्थात अपना कालमे, जाहि कालमे प्रेरित सब अपन सेवा आरम्भ नहि कयने रहथि। और यह गवाही अछि, यह साक्ष्य अछि, यहूदा ओहि कालक प्रेरित छलाह। एहि बातक बतौलथि, ओ एहि बातक जानि कऽ इशारा कयने छथि। यहूदा प्रभु यीशु मसीहके अर्ध भाई रहथि, हमरा लोकनि एहि बातक जनै छी, अर्थात संसारिक भाई छलाह। यहूदाके मसीहक संगे सोनितक रिश्ता रहितैयो ओ एहि बातक प्रकट नहि कयलथि, मुदा बड विनम्रतासँ एहि बातक लेलनि। ओ प्रेरित सभक प्रयोग करैत छथि, अर्थात ओ प्रेरित शब्दक प्रयोग करैत छथि जे ओ बाजि रहल छथि, अर्थात बाजि कऽ बता रहल छथि कि आ जेना कि ओ एहि बातक एहि पातीमे पहिनहियो बाजि चुकल रहथि। ओ आरम्भेमे बजलाह, हम विधर्मिताक विषयमे जे लिखत छी, अर्थात जे लिख रहल छी, ओ हमरा लेल नव नहि छल। मात्र हम असगरे नहि छी जे एहि विषयक ऊपर लिखलहुँ हेँ, जेनाकि आन लोकसभ सेहो एहि विषय पर बहुत बेसी लिखने छथि। आर अब जे एहिठाम कहैत छी, अहाँ तकरा ऊपर कने ध्यान दियौक आ सबटा शब्दक रूपमे अहाँ अपन जिनगीमे आनि कऽ राखि दियौक, किएक तऽ प्रभु यह बात अहाँक जिनगीसँ चाहैत छथि। जे शब्द अहाँक मसीहके प्रेरितक द्वारा बाजल गेल अछि, ध्यान दियौक, जे शब्द सब अहाँक मसीहके प्रेरितक द्वारा बाजल गेल अछि। अहाँ देखब जे एहि प्रेरितक अध्ययन समाप्त करैसँ पूर्व ई बड जरूरी भऽ जाइत छै जे परमेश्वरक वचन की कहैत अछि तकरा याद राखी आर परमेश्वरक वचनक की कहबाक अछि। हम एहि बातक ऊपर विश्वास करैत छी जे अहाँ परमेश्वरक लेल एहि संसारमे ठाढ़ नहि रह सकलहुँ हेँ जाबे धरि अहाँ परमेश्वरक वचनक ऊपर विश्वास नहि करब। ई बात बड आवश्यक अछि। हम बहुत लोकक एक के बाद एक बातक देखलहुँ हेँ। स्त्री पुरुष दुनू ठाढ़ तऽ भऽ जाइत छथि, मुदा मसीही जिनगीमे खसि जाइत छथि। हम एहि बातक सेहो मानैत छी जे परमेश्वरक वचनक बिनु पक्का ज्ञान भेनाइ केओ अपन विश्वासक जिनगीमे, अर्थात अपन विश्वासीक जिनगीमे ठाढ़ नहि भऽ सकताह वा नहि रहि सकताह। हाँ, ई कतेक आवश्यक अछि जे परमेश्वरक वचन की कहैत अछि तकरा जानी, तकरा मनन करी आ तकरे अनुसार अपन जिनगीमे अनुसरण करी। हमरा सब एहिठाम पवित्र बाइबलक एकटा बड महत्वपूर्ण वाक्यांशक लगमे आबि गेल छी आ जतऽ हम एहि बातक अनुभूत कऽ रहल छी जे हमरा एकटा विशेष पवित्र आत्माक अभिषेकक आवश्यकता अछि, किएक तऽ एहिठाम ओहि तरहक तथ्यक ऊपर बल देवल गेल अछि आर ओ बात आजुक दिनमे सर्वदा तथ्य आ माननीय अछि। जाबे धरि अहाँ वा हम प्रभुमे मजबूत नहि होयब, खाली मीठ मीठ बजलासँ आर खाली ज्ञान भेलासँ किछु नहि हैत, जाबे धरि अन्तर मन अहाँ वा हम प्रभु यीशु मसीहके नहि दऽ देबनि। सुनि कऽ तमसायब नहि, ताबत हमरा लोकनि हुनकासँ कोनो बातक आशा नहि राखि सकलहुँ हेँ। ओ अहाँसँ बाजैत रहैत छथि, अर्थात ओ अहाँसँ बाजैत रहैत छलाह। आबऽवला दिनमे एहन ठट्ठा करऽवला होयताह जे अपन अभक्तिक अभिलाषाक अनुसार चलताह। ई सब तऽ ओ छथि जे फूट डालैत छथि। ई सब दैहिक लोक थिकाह जिनकामे आत्मा नहि छनि। यहूदाक पोथी तकर 1 अध्याय 18 पद आ 19 पद एहि बातक कहैत अछि। ई सब तऽ ओ छथि जे फूट डालैत छथि। ई सब दैहिक लोक थिकाह जिनकामे आत्मा नहि छनि। हम आरम्भमे एहि बातक देखने छलहुँ हँ कि प्रभुक महान दास अपन अभिव्यक्तिमे एहि दुनू पदक अनुवाद कयने छथि, अर्थात 17 पदसँ लऽ कऽ 19 पदक ओ अनुवाद कयने छथि। ओ अपन अनुवादमे बाजैत छथि कि जाबे धरि अहाँक हृदयमे परमेश्वरक वचन नहि आबि जायत, जाबे धरि अहाँक मनमे परमेश्वरक वचनक ज्ञान नहि आबि जायत, ताबे धरि संसारिक ज्ञान, अहाँक मीठ भाषा और अहाँक भाषाके महान ज्ञान, अहाँके प्रस्तुतिके महान छलकदार बात, अहाँके प्रस्तुतिके महान आकर्षित करऽवला गप परमेश्वरके पसन्द नहि पड़तनि। भऽ सकैछ कि मनुक्खके पसन्द पड़ि जायत, मुदा हुनका सभक लेल जे स्वर्गक द्वारा प्रेम कयलाह ओहि सबटा शब्दक याद करियौ जे सब शब्द प्रभु यीशु मसीह प्रेरितक द्वारा बाजल जाइ छलथि, अर्थात प्रेरितक द्वारा बाजल गेल छल। ओ सब अहाँके बाजि रहल छथि, आखिरी दिनमे चापलूस लोक सब आबि जेताह जे सब अहाँके मसीहके लगसँ, अर्थात हुनका लगसँ आबयसँ वंचित कऽ देतनि। ई सब तऽ ओ छथि जे अपनामे फूट कऽ दैत छथि। ओ सब बस ईर्ष्यालु छथि और एहि तरहक आत्माके पकड़ि कऽ राखैत छथि। अहाँ सुनि रहल छी, हमरा पूर्ण विश्वास अछि। पद 17 के और पद 18 में यहूदा कहैत छथि कि यह याद करियौक जे प्रेरित सब अहाँके की बाजने रहथि। ओ सब बाजने रहथि जे आखिरी कालमे भरमाबयवला आबि जायत और ओ सब अपन ईश्वर विहीन इच्छाके अहाँके पाछाँ पाछाँ कऽ देताह और अहाँ सब भ्रममे पड़ि जायब। और यह तऽ विधर्मी लोकक इच्छा छनि, ओ परमेश्वरसँ अहाँके अलग कऽ देत, परमेश्वरक इच्छासँ पूर्णतः अहाँके फरक कऽ देत, अर्थात हुनक मनसा पूर्ण भऽ जेतनि, किएक तऽ एहि मनसासँ ओ अहाँके कलिसियामे वा हमर कलिसियामे पछिला दरवाजासँ, पछिला केबाड़सँ घुसल छथि। पद 19 में यहूदा विधर्मी के विश्लेषण कऽ रहल छथि। ध्यान दियौ, पद 19 में यहूदा विधर्मी के विश्लेषण करैत छथि। ओ सब के छथि जे अपना आप के अलग कऽ दैत छथि। ओ विचारवान छथि, मुदा हुनका लग में आत्मा नहि छनि। ओ हमरा सभक विधर्मीक, अर्थात विधर्मी होयबाक बखान देने छथि। ओ विधर्मीक बहुत प्रकारक अभिव्यक्तिके देने छथि। अनुभव अखन कोनो कारण नहि दैत अछि। हमरा सभक ओ एहि बातक इशारा कयने छथि, अर्थात हमरा सब गोटेके एहि सबटा बातक बिसरा देबाक अछि। हम विश्वास करै छी जे अहाँ विधर्मी मनुखक परीक्षण नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ ओ ततेक चलाक बुधियार होइत छथि, हुनक धूर्तताके अहाँ नहि परेख पाबैक जाबे धरि परमेश्वरक वचनक ज्ञान अहाँके हृदयमे नहि रहत। आर कृतघ्न सेवकके सेहो अहाँ परीक्षण कऽ सकलहुँ हेँ, और एहि बातक परीक्षण परमेश्वरक वचनक द्वारा होइत अछि। हम तऽ परमेश्वरक वचनक मुख्य धारामे आनि कऽ एहि बातक ऊपर जोर दैत छी कि हे श्रोता भाइ बहिन, परमेश्वरक वचनक ऊपर ध्यान दियौक आ जतेक विधर्मी लोक छथि हुनक परीक्षण कऽ कऽ तहने हुनका सङ्गे रहियौक वा हुनका सङ्गे चलियौक, अन्यथा हुनकासँ परहेज रहू, हुनकासँ फरक रहू, हुनकासँ अलग रहू, हुनका सङ्गे नहि चलू। आ जहन हम परमेश्वरक वचन दैत छी ओ स्वर्गक झरोखाक द्वारा निबंधित भऽ जाइत अछि और हम उत्तर पाबैत छी। ध्यान दियौक, आ जहन हम परमेश्वरक वचन दैत छी ओ स्वर्गक झरोखाक द्वारा निबंधित भऽ जाइत अछि और हम उत्तर पाबैत छी जे सब सुनैत छथि। बहुत लोक कहैत छथि जे कोना कऽ परमेश्वरक वचन हुनका सभक जिंदगीके एहि तरह नीक कऽ देतैक आओर कोना कऽ हुनका सभक बाड़ी सम्हरि गेल छनि, अर्थात हुनका सभक बाड़ी कोना कऽ सम्हरि गेल छनि। ई तऽ हर बातक अलग कऽ दैत छथि, हुनको लेल जे सब विश्वासी छथि आ हुनको लेल जे सब असगरे स्वयंके बुझैत छथि। हम तऽ ओहि मैदानमे छी जतऽ हम किछु स्पष्ट नहि छी। प्रभुक सूचना अनुसार एहि बातक हमरा देखबाक अछि। प्रभुक वचनक अनुसार हमरा सब गोटेक एहि बातक देखबाक अछि, अर्थात शिक्षा देनाइ ओ सब मूर्खतापूर्ण काज बुझैत छथि। सोच गपमे कि प्रभुक वचनक शिक्षा देनाइ ओ सब मूर्खतापूर्ण काज बुझैत छथि। एतद परमेश्वरक वचनक जे जंगला अछि, अर्थात परमेश्वरक वचन जे जंगला दऽ कऽ काज करैत अछि आर वचनक द्वारा अहाँ विधर्मी मनुखक परीक्षण कऽ सकैत छी। एहि बातसँ अहाँक मन हटा देत, किएक तऽ शैतानक यह काज छनि, यह काज विधर्मीके छनि। ई सबटा ओ लोक सब छथि जे अपना आपके अलग कऽ नेने छथि। सर्वप्रथम यहूदा कहै छथि जे एहि तरहक विधर्मी मनुख कलीसियामे विभाजन आनि दैत अछि, अर्थात कलीसियाके एम्हर ओम्हर कऽ दैत अछि। यहूदा हुनका सभक विषयमे बाजि रहल छथि जे सब कलीसियामे विभाजन आनि दैत छथि, हुनका सभक लेल जे कलीसियामे लाइन खींच दैत छथि, हुनका सभक लेल जे एक गोटेके दोसर गोटेसँ फरक कऽ दैत छथि, हुनका सभक लेल जे स्वयंमे प्रेम नहि राखैत छथि आ चाहैत छथि कि दोसरोमे प्रेम नहि रहैक। उदार वृत्त कलीसियाके महान एहि विभाजनक दिस ध्यान दऽ रहल अछि। अर्थात जँ अहाँ उदार वृत्त मनुख छी, परमेश्वरक ऊपर खूब उदारताके साथ विश्वास राखैत छी, परमेश्वरक वचनक 100% सत्य मानै छी, तहन एहि बातमे अहाँ बुझि जायब कि शैतान काज कऽ रहल अछि आओर अहाँ हुनका संगे चलि रहलहुँ हेँ। एतद अहाँके रूढ़िवादितामे नहि, अहाँके पुरना बातमे उलझि कऽ नहि, अहाँके आर कोन दोसर बातमे जकड़ि कऽ नहि, मुदा एहि सबटा बातसँ अहाँके सम्हरि कऽ रहबाक अछि जाहिसँ परमेश्वरक वास्तविकतामे अहाँ चिन्ह सकी आर हुनक बातक बुझि पाबी। यह बात हमरा लोकनि देखै छी, किएक तऽ परमेश्वर कहियो विभाजित होयबाक वा विभाजनक पसन्द नहि करैत छथि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जतेक लोग विभाजन पर विश्वास राखैत छथि, जतेक लोग विभाजन होयबाके प्रयास करैत छथि, जतेक लोग विभाजित भऽ कऽ रहबाक प्रयास करैत छथि, परमेश्वर हुनकासँ प्रसन्न नहि होइत छनि। रूढ़िवादी किछु बातक ऊपर भने किछु कालक लेल लोग मानैत छथि, मुदा ओ मानद बात थिक। मुख्य बात हुनका कोनो दृश्यमे नहि रहैत छनि। उदारवादी सब प्रथम आधुनिक कहलाबैत छथि, किएक तऽ ओ सब ओ चीज सब थिकाह जे बदलाके भावनासँ अहाँके बीचमे आबि कऽ काज कऽ रहल छथि। ओ एहन लोक छथि, अर्थात परमेश्वर कहियो एहन लोकके पसन्द नहि करैत छथिन जतेक लोक विभाजनक ऊपर विश्वास करैत छथि। मुदा ओ उदारवादी नाम दऽ कऽ स्वयंके जे तथ्य छनि तकरा साबित करबाक हेतु प्रयास करैत छथि। हुनक तर्क बहुत मजबूत रहैत छनि, हुनक भाषा बड्ड मजबूत रहैत छनि, हुनक प्रस्तुति बड्ड मनभावन रहैत छनि, मुदा तथ्य किछु नहि रहैत अछि, अर्थात सत्य ओहिमे नहि रहैत अछि। आब जे हुएक, उदारवादी सब बड्ड खुजल दिमाग छलाह, अर्थात हुनका सभक दिमाग बड्ड खुजल रहनि। ई बात राजनीतिक छल वा आन कोनो बात ई नहि छल जे आरम्भसँ आरम्भ भऽ गेलैक। ई तऽ धर्मशास्त्रक नहि अछि। हमर न्यायमे विशेष एहि तरहक बातक दिस ध्यान नहि देबल गेल अछि। अर्थात विशेष कऽ कऽ संकीर्ण दिमाग, अर्थात संकीर्ण दिमागक लोक सङ्गे व्यवहार नहि केनाइ बड्ड नीक बात अछि। आ जतेक लोक संकीर्ण दिमाग लऽ कऽ रहैत छथि हुनका सङ्गे व्यवहार केनाइ बड्ड मुश्किल भऽ जाइत अछि। हुनका सभक सङ्गे व्यवहार केनाइ एकटा खतरनाक विधामे परिवर्तित भऽ गेनाइ अछि, किएक तऽ अहाँक सङ्गे तऽ बड्ड उत्तेजक भऽ कऽ निपटताह। हुनक मोन घृणा आओर तामससँ भरल रहैत छनि आर अहाँक मनक दुःख ओ दऽ दैत छथि। अहाँक मनक दुःखक बहुत बेसी बढ़ा दैत छथि। अहाँक मनक दुःखक ओ बहुत बेसी कमजोर कऽ दैत छथि। एतद अहाँक दुःख शनैः शनैः बढ़ल जा रहल अछि। अर्थात एहि तरहक लोकक दिमागीक शब्दक लेल कहल गेल छनि, अर्थात वास्तवमे हुनका एकटा संवेदनशील मनुख कहल गेल छनि। जाहि बातक अर्थात जाहि वास्तवमे ओ सब एहि रीति पर नहि चलैत छथि। हँ, हमरा सब अंग्रेजी भाषामे एहि बातक साइकोलॉजी कहैत छी जे मनोवैज्ञानिक अछि, अर्थात मनोविज्ञान अछि। एकर अर्थ होइत अछि कि एकटा जीवन जे एकाकी रहैत अछि ओ अछि, अर्थात हम ई तऽ मिथ्यामे एक प्रकारक घमंडमे रहनाइ बुझैत छी आर एहि परिस्थितिमे व्यक्ति विशेषके महत्वपूर्ण भऽ जाइत छथि। अर्थात एहि परिस्थितिमे एकटा व्यक्ति बहुत महत्वपूर्ण व्यक्ति भऽ जाइत छथि, अर्थात हुनका अन्दरमे, हुनका हृदयमे हम शब्द प्रवेश कऽ जाइत छनि। प्रथम ओ बाजि रहल छथि जे ई तऽ स्वार्थ भेल, ई तऽ मानसिक भऽ गेल, ई जिनगी तऽ बेनामी मनुखक भऽ गेल जे मनुख नव जन्म नहि प्राप्त कयने छथि। अर्थात जाबे धरि केओ नव जन्मक अनुभव दऽ कऽ नहि गुजरल छथि, नव जन्मक अनुभव दऽ कऽ एम्हर ओम्हर नहि गेल छथि, अर्थात प्रभुक शरणमे नहि गेल छथि, हुनका एहि बातक अनुभव, एहि बातक अनुभूति कहियो नहि हेतनि। श्रोता मित्र, इएह बात बुझबाक अछि। ई स्वाभाविक मनुख आ ई संवेदनशील मनुख स्वार्थी मनुख होइत अछि, जे एकटा पशुक जकाँ रहैत छथि आ ओ ओहिठाम ओहि बातक पाबैत छथि जे ओ की कऽ रहल अछि, एहि बातक संकेत दऽ रहल छथिन। ओहि सब वस्तुके खाय पियैत छथि जे ओ खा सकैत छथि। ओ सबटा टाकाके अपने पक्षमे करऽ चाहैत छथि। ओ पूर्णतः अपने लेल जियैत छथि। आर यह सबटा बात आजुक युगमे बढ़ल जा रहल अछि। लोक चाहै छथि कि हम बचल छी, चलू कोइ बात नहि, आब हमर पड़ोसी बचल छथि कि नहि, हमरा सङ्गे जे काज करै छथि ओ बचल छथि कि नहि, जिनकासँ हमरा कहियो ने नहि रहैत अछि ओ बचल छथि कि नहि। एहि तरहक बात कहियो मोनमे मनुख नहि आनैत छथि, जहन कि परमेश्वरक आज्ञा छनि कि अहाँक ई बात सर्वदा मोनमे रखबाक अछि। आर ई सबटा बात मनुखक आजुक दिनमे व्यक्तिगत आ स्वाभाविक विधामे ढालि दैत अछि। ओ स्वाभाविक मनुख भऽ जाइत छथि। एहि बातक हमरा लोकनि देखलहुँ कि प्रभुक संगति मजबूतीक साथ रहबाक अछि। आब हमरा विदा दिअ। आजुक अध्ययन एहिठाम हम समाप्त करब। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहै। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।